अहाँ सबके हमसब सुपर मैथिली कॉमेडी टीमके होलीके शुभकामना व्यक्त करै छी अहाँ सबके लागि आओर एतेक एकटा बात समझि लियौ होली जब खेलबै तऽ अहाँ सब कनिए ध्यान दए कऽ खेलू ओ पानिवला रङ्ग मिक्स करि कऽ खेलबै ओहिसँ खराबी हैत आओर ई जेना होली खेलैके मतलब भेलै अबीरसँ अबीरसँ सब गोटे खेलबै तऽ कोनो मन खराब नहि हैत आओर नहि सर्दी बोखार किछो नहि लागत ताहि खातिर हम अहाँ सबके एतेक कहै छी आओर ई फागुन पूर्णिमा होली आबि रहल छै ताहिके शुभकामना आओर सुझावमे हमर खोताराम जी कहत। कहू देखियौ खोताराम। हमरा सबके जेना होली खेललियै यऽ, एकटा वीडियो होली वाला हमरा सबके बनेलियै यऽ, ताना अहाँ सब नहि खेलब, ओ देखबे टा करब। सुपर मैथिली कॉमेडी चैनल के नाम छियै। आ हमरा सबके जेना खेलियै, अखनी खेललियै यऽ तऽ शॉर्ट भाङि गेलै, ककरो मुक्का लात लागि गेलै यऽ, तऽ हमरा सबके ओवर नशामे रहियै के ओना अहाँ सब नशामे नहि रहब। गाजा दारू भांग ई सब नहि खाके अहाँ सब होली खेलब, नशा साफे नहि करब आओर पानिवला रङ्गसँ ओहो नहि खेलब, सर्दी जुकाम लागि जायत, अहीं सबके पैसा वेस्ट हैत। एहि लए कऽ सूखा अबीरसँ आरामसँ प्रेमसँ खेलब। कह भैया तोहूँ। ठीके कहै छौ ने। हे देख लै छी सल्ट भौजी भाङि देलकै। भाङलकौ ने? जबरदस्ती अपनो कए देलियै। वएह बात ने कहै छियै हम आओर श्रोता एतने सबके। नहि, अहाँ सबके स्पेशल होलीके लागि अछि तऽ हम एतने कहै लए चाहब कि अहाँ सब प्यार सपोर्ट लाइक सब्सक्राइब करू आओर साथे साथे सबके शेयर करू कि आदमी होलीमे कोइ दारू पी लै छै, कोइ गाँजा भाँग खाके ककरो चेली बेटीके अथी करैत रहै छै, तऽ ओहन किसिमके नहि करू। कैला तऽ ई दुर्घटना सब बारम्बार हमरोके नेपालमे होइ छै, नेपाल मधेश हरेक जगह होइ छै। तऽ एहि सबसँ अपन चेली बेटी बचाउ, अहूँ सब इन्जॉय करू आओर पूरा कथी कहै छै नेपालके इन्जॉय करै लए दू। बस नमस्कार। और सुपर मैथिली कॉमेडी के टीम तरफ से हमरो के एते मेहनत करलू कि खोताराम जी भेल, कथी कहै छै साथे साथ मोटू छोटू भेल और हमर नाम भेल मुनिया, तेकर बाद साथ देने यऽ कथी कहै छै झोटाराम, झोटाराम और साथे साथे हमर डायरेक्टर जी छी विशाल सर जी। तऽ सुनू, एते मेहनत के लागि हम अपन सबके लागि नहि, अहाँ सबके लागि कहि रहल छी। एहि खातिर कि हमरो के जेना मनोरंजन देखा रहल छी सुपर मैथिली कॉमेडी के चैनल में देखबै तऽ बहुत बहुत अहाँ सबके आनंदो मिलत और समझौतो मिलत। तऽ होली के कथी कहै छै लाख लाख शुभकामना और कथी कहै छै दिल से धन्यवाद। नमस्कार। नमस्कार।